भौजी। हाँ बौआ। पसंद आई? जा आ पसीन तऽ खानदान देखे के एक आदमी के देखे तऽ परिवार पसीन भऽ लेकिन आब जाइ। जकरा से लव मैरिज करे के है, जकरा से बियाह करा करे के है, ओकरो से देख लेती ना। ओकरो बजाबा चाही ना। वो आती तो ठीक रहती की। भौजी आयल है। आयल है? हाँ। है शांत रहू, लजकोता रहे लड़की, बुझलियै? कोनो लपन छप्पन वाली नहीं, कतौ नुकायल होती तकियो न। छाई लाज लाग गेल। तकियो न गे, एकरा देखऽ के बड़े मन करैया। ये इंतजार नहीं कराओ ना, जल्दी बोलाओ ना। बोलाओ ना, आइ काल्हि के नुकायल रहै है, बोलाओ ना। आगुए में हबा। कत्ता? या। धीरज डार्लिंग। हाँ आरती डार्लिंग। माय गई, हम एकरे से लव करै छियो आ एकरे से बियाह करबो। सामान अपना के भगवान सोचने नहीं चली, हम तो खाली लड़की होते, ये तो लड़का है। नहीं ये जत दाव पर लाग गेल, एहन करम नहीं हम करबे नहीं, हम ई बियाह होबऽ देबै। भैया ओ भैया ओ भैया फँसि गेलियो भैया। काकी ये जिनका बेटा के जे लव मैरिज कैलिए तो ओकरा ई पसंद छली तो करवा देलिए, तो ओकरो छोटका के ऊ पसंद है करवा दिए। है। चुप अहाँ चुप। एहन बात माने छा। बौआ ये है बौआ ये, सुन हमरा हे बौआ, छोड़, हट हट हट, एना नहीं करू है, एना नहीं करू। भौजी देखू, अहाँ हमरा प्यार से जुदा नहीं करू भौजी। हमरा सबके 8 साल के प्यार है, 6 साल के रिलेशनशिप है, हम एक से जुदा भ के नहीं रह सकै छी भौजी। आया 8 साल के प्यार, 6 साल के रिलेशनशिप, ये मन नहीं समझ में आया। देखियो प्यार 8 साल पहले प्यार भेल, धीरे धीरे जाते जाते 2 साल में जाके एकदम बढ़िया टूट बंधन में बनेलिए आ तब रिलेशनशिप में छी 6 साल से। सुनो पहले, ये छोड़ो ना प्लीज, है गोर लाग कोई ला- सुनो ना कथी को वहाँ के हम दी, कथी को वहाँ के हम छोड़ो। अरे, कुछ कहूँ पहले रुको ना, एक मिनट रुको, एक मिनट, एक मिनट, एक मिनट रुको, सुन सुन पहले है, ई रिलेशन के दुनिया नहीं माने है, बुझलिए? ये रिलेशन के तो ठप करै छी जब दुनिया नहीं मानी त से हमरा मतलब नहीं, हम प्यार करै छी त बियाह करबै त एकरे से बियाह करबै, नहीं त हम मरि जबै। कथी कर तू रे? इहे कर लागी रे। इहे कर लागी। तोरा लड़की नहीं भेटलो प्यार करेला से तू लड़के से प्यार कैलिए हैं? चल निकल ऐसे। काफी डार्लिंग। ए! के बैंड बजाव निकल। चल चल घर चल। जो ना हमरा प्यार से जुदा नहीं करबै।